भौजी एते सुन्दर पाबनि छै होली आ ताहिमे अहाँ उदास भऽ कऽ बैसल छी से किया? की कहू ये बौआ, हमरा तऽ कोनो काज करैके मन नहि करे। की भेलै से? फोनो लगबै छी तऽ फोनो नहि लगै। केकरा फोन लगाबै छी? अहीँके भैयाके कहने छलै ने आइ अबै छिकै। हँ तऽ भैया आबि जेथिन ने, तऽ अहाँ टेंशन किया लै छी? रास्तामे होथिन, आबि जेथिन। तऽ फोनो जे नहि लगै, टेंशन होइ। कोनो बात नहि छै, टावर नहि होतै भौजी, ताहि दुआरे फोन नहि लागैत हो। अहाँ टेंशन नहि लिअ, भैया ठीके होथिन। एते टाइम तक चलि अयबाक चाही। अच्छा चलि एतै, अहाँ नहि कानू, अहाँ एना नहि करू, बुझलियै? पबनी तिहारमे लोक एना नहि करै छै, खुशीसँ रहू, भैया आबैत होथिन। की भेल होतै, नहि भेल होतै, फेर कहै छथिन। चिन्ता लगैए। लोक गलत नहि सोचै है पाबनि तिहारमे, नीक सोचबै तऽ नीके सब किछु होतै, बुझलियै? गलत नहि सोचू, भैया आबिते होथिन ने। आन बेर अबै छलै तऽ फोन लगै छलै, एतऽ पुगली, ई स्टेशनमे पुगली कहै छल, लेकिन एहि बेर एको बेर फोन तोन नहि। से तऽ भैया हमरो नहि मोबाइल पर फोन केलकै हन, हमरो टेंशन होइया भौजी। बाप रे, हमरा तऽ लगैया जी घबरायल है। कनिया कहलहुँ कि बौआके फोन आयल रहन? माये, ओहिसँ तऽ हमरा कामो करैके मन नहि करैए कुछो। कहाँ एलैए फोन? ये कनिया, भरि गाँवमे देखलियै हन, उ लोचन के जे बेटा रहे ओहो अयलै हन, मंगरुआ अयलै हन। आबि गेलै लोचन हाँ, भैया सब? चिंटू अयलै हन, पिंटुआ, सबके देखलियै जम जम के सब बैग लऽ लऽ कऽ उतरलै हन अखनी गाड़ी से। माये, सब चलि एलै? सब चलि एलै। हे भगवान, एकरा गति भऽ गेलै माय। ये भौजी, कनिया फोन लगाइयो ने, हमरा जी के ना दिन घबराइयो। हमर हिम्मत काज नहि करैया। के दाई के फोन लगा। के नेटवर्क छै से बाहर बताबे फोन तऽ। कनिया केना फोन लगबै छै, केना जल्दी लगाओ ने ये। लेकिन नहि लगै छै। ये हमरा जी घबराइया, की हैत की नहि। आई होली सनक दिन में हमर बेटा आयल रहा, कते हंसी खुशी रहते रहा, धूमधाम से सब होली खेलती रहे। माये फोन। ये भौजी, बाबू के एना नहि बाबू। करू ये। बौआ ये कनिया, भैया बौआ गे बाबू। कथी भेलियो भैया? रे बेटा, भैया, की भेलियो? की भेलियो? रे बौआ रे, रे केहन दुर्दशा कऽ कऽ तू अयली कथी रे। भेलियो? हर साल अबै छलियै तऽ खुशी खुशी आबै छलियै, एहि साल आका कथी लेलियै? एना करि कऽ कथी लऽ की भेलो? बात भऽ गेल। माय माय माय, तू ना नहीं कहनू ना, आप तो घर चलि एलियै ना। तू जे छै बौआ, तू कान धैर्य रख, आखिर भेलो की तोरा साथे जे ई दुर्दशा भेल छौ? माय, बता माय। हम दुनू भाई, दुनू दोस्त पंजाब से चललियो नीके नीके। आय, बड़ी हंसी खुशी में चललियो दुनू बाबू। दोस्त। कहलियो चल, होली के दिन में दुनू भाई खूब होली खेलब। कानै छी कथी? तो चुप भैया ना। चुप ना तब बता दे बौआ, हमहूँ सब तोहर बटिया धोइ छलियै कखन नहि। स्टेशन पे एलियो निके निके, वहाँ पर दुनू भाई हंसते खेलते और ना वहाँ पर ट्रेन में बैठलियो और जो पंजाब से ट्रेन पास केलको। हाँ, तऽ की भेलै? अगिला स्टेशन पर चाची की भेलै अगिला? दू गो रह और बैस गेलै हमरा सबके बगले में। अनजान आदमी चले, नहीं हम ओकरा चिन्है छलियै, नहीं वो हमरा चिन्है छल। हाँ, तऽ फिर की भेलै? बातो बात में ओकरा से दोस्ती बगल, हंसी मजाक रास्ता में खूब भेल। ओहिके बाद तऽ की भेलो रे बौआ? हंसी मजाक भेलो तऽ बता ने। दोस्ती भेलै तऽ नीके भेलै ना। की कहै छियै भौजी, की कहै छियै? कथी भेल? ओ अनने छलै, खाय वाला अनने छलै ओ अपन रूमे पर से आ ओ हमरा सबके खिया देलक दुनू भाई के। आ दुनू भाई के की ने की मति भऽ गेलै, हम दुनू भाई जेनाहिते सुतलियै तेनाहिते सुतले रहि गेलियै। बाप रे बाप रे, हमर पैसा, हमर मोबाइल, हमर जते खाना जेवर, साड़ी तोरा ला, एकरा ला। बौआ। पहिल ला ला चुप। देलियै हम ओते। चुप नहीं कान, आखिर तू केनाहु के भगवान दया से ई तक शुक्र का बेटा। हम जितिया पाबनि केने रहिए जे तू हमर बेटा बच के चलि एलक। तू ओतबा चलि एला नहि तऽ चाची। गहना गुड़िया पैसा कौड़ी सबटा भऽ जेतै बेटा, लेकिन तू कते बड़ा भूल केली बाबू। तोरा जाइए के समय में कहियो रे। आ ओतबा नहि गाड़ी में। चाची, और कथी भेलै? रुकू। ओतबा नहि। कथी भेलै और? शरीर पर का कपड़ा जे चल पहनने चल वो उतार के लऽ के चल। बाबू। चाची। चुपू ना। देखियो, साल भर के कमाई हमरा बेटा के सबटा लुटा गेल। एतेक आशा लगेने रहिए जे हमर बच्चा आयत, आइ होली दिन धूमधाम से हमर बाबू सब खायत पियत नाचत गात। एक भोर से खाना बनले न, कोई नहीं अंजल के लिए जे हम कहिए बच्चा आयत तऽ सब कोई मिल के खायत। हमरा वही कते बड़ा घटना भऽ गेलै हमरा बच्चा सबके साथ। हमरो वही खातिर चिंता लगल छल। आन बेर खुशी खुशी आबै छलै, सवेरे चलि आबै छलै, एहि बेर एते लेट केना भऽ गेलै? तू तऽ पढ़ल लिखल छला, एहि बेर बेर चाची जाइ लेट छलै आइल। आबै छलै, लेकिन एना भेलौ किया? ओ भैया, गई भाई, हम सबके जाने के लिए गए कि वो गद्दार निकलते गए, छुरा फेंक देते हम सबके गए। हम सब- के हम सब जानते हैं तो नहीं करते दोस्ती गए। ओकरा कोई माता पर लिखे आल चले गए माय गए, हमरा सबके बुद्धि हरा गेल चले बौआ, गए। हमरा बेटा के बुद्धि हरा गेलै। गए। लेकिन अहाँ बिना तऽ समझदार रहिए, अहाँ किया ना बोखा गेलिए, किया बेमत भऽ गेलिए? चाची, हम सब की जाने के लिए आय। ट्रेन में कतेको आदमी से लोग के दोस्ती भऽ जाए कन, कतेको आदमी से, ये ना। लेकिन एते नहीं पता चले कि उहे चोरी करते ये चाची। ये बौआ, चुप हो, मन स्थिर करू। देखू, जे होय के छलै नसीब में, हार के नसीब में जे लिखल छल उ भऽ गेलै, बुझलियै? एकटा एकरा ने एकटा घटना कहि दियौ जे अहाँ के संग गुजरि गेल। अहाँ सब सही सलामत चलि एलियै ने, हम उतने में खुशी छी। ये हम कोना जेबै अपना घर? ये एगो ये हमर नाम एगो पुटी कौड़ी नहीं छोड़ल गो माय के, भूखले एलियो गे। तू एना नहीं कर। एगो राही मटोई चलो, बेचारा खिला देलको दुनू भाई के। बेटा, तू अगर बच कर चलि एलही ने तऽ इएह बहुत भऽ गेलै भैया। इएह सामान पैसा कौड़ी धन दौलत सबटा छै रे बेटा। आइ नहि जानि अगर तोरा कुछ भऽ जेतो रे तऽ हम सब जीते जी मरि जेतियै रे बेटा। कहू तऽ, अहाँ जे अखनी कानै छियै, अखनी अहाँ जे जिंदा तऽ फेरो ओते कमा लेबै ने। हाँ भैया। नहि फेर कानू। तू कमा लेबै, नहि कानब। हम की मन में आसरा सोचने चली। उठा भैया। एहिबेर जाइ छी उठा होली भैया, तू उठा। होली में जाइ छी। कोनो बात नहि, एहि सब बेर गोरा परिवार के साथ होली मनायब, खुशी से मनायब। की करबै भैया? हमरा सबसे की गलती भऽ गेलै से हमरा एते बड़का होली के नहि केओ टाल सकै। गलती तऽ भैया, इएह भऽ गेल जे अहाँ सबके परदेश जाइए बेरमे एतेक हम समझा कऽ कहलियै, रे बाबू, गाड़ीमे देखिए अनजान व्यक्ति लगे नहि बैठिए, नहि उठिए, नहि ककरो से ओते बात करिहे, नहि ओते करीबी जइहे, नहि कोइ कुछो देतौ तऽ खइहे, एतऽ तक एगो चाय तक कहतौ, पानी तक कहतौ तऽ सेहो नहि पीहे। माय ये आ से जाकऽ केहन ये ना सुनू ना माय। नर्वस भऽ गेलै। नसीब में जे लिखल रहे छै ओ होइ से छै। होइ छै। बुझलखिन? ओ छोड़ि दो, जे होनी छलै ओ घटि गेलै, आब आब नहि अथी करै के। भैया, भैया, चुप हो तऽ मोन खराब चुपू भऽ ना। जेतै। नहि कानू, नहि कानू ना, चुपू ना। चुप। देख लेलियै अहाँ सब आइ हमरा सबके की हाल भेलै। ताहि दुआरे अहाँ सबसे हाथ जोड़ि के विनती कऽ रहल छी, अगर एहि बेर अहाँ सब होलीमे आबै लए चाहै छी गाँव तऽ सब परदेसीके हाथ जोड़ि के विनती कऽ रहल छी, ट्रेनमे सफर करब तऽ अनजान व्यक्ति से कोई जकरा अहाँ जानै नहि छी, नहि पहचानै छी, तकरासँ नहि कुछ खायवला लायब, नहि कुछ पियैवला लायब। नहि तऽ देखै छियै जेना हमरा सबके हाल भेलै तहिना अहूँ सबके भऽ जायत।